एक्शन। हाँ। ए मुखिया जी। हाँ। ए मुखिया जी मन होखे त बोली, मुखिया जी मन होखे त बोली, मैं क्यों तो खल बर दस वाला गोली, मुखिया जी मन होखे त बोली। अरे बर्दाश्त वाला गोली तऽ खा कऽ अखन तक बर्दाश्त केने छी, बुझली? नहि तऽ जवानी हमर तेहन ने उछाल मारै है से तुरंत किछु से किछु भऽ जेतै, बुझलहुँ? मुखिया जी I love you, I love you मुखिया जी। हाँ, I love you two. मुखिया जी लेकिन बड नीक मुखिया छी अहाँ। अरे हम तऽ मुखिया मुखिए छियै, बुझली कि नहि? एक बेर चुनावमे खड़ा भेलियै, लोक सब जे आँखि मुनि कऽ वोट दऽ देलकै, बुझली? आ हम अखन तक दनदना रहली हँ। अब हमरा कथी है, हमरा तब कोई दुख नहीं, कोई कष्ट नहीं, कोई कमी नहीं। हमरा कोनो दुख नहीं के मुखिया मिलल दिलदार, हमरा कोनो दुख नहीं के, जान से ज्यादा जानतानी करे हमसे बहुत प्यार, देखा कोनो दुख नहीं के मुखिया मिलल दिलदार, हमरा कोनो दुख नहीं के मुखिया मिलल दिलदार। वाह वाह वाह, अहाँ जे ई गीत जे गेलियै हमर दिल के छू देलक, बुझली? हाँ, हम बहुत अच्छा गाना गाबै छी। आगू अहाँ हम गाबै। जे अहाँ के दिल के अंदर में अपन घर बसा कऽ जरूर रखबै, बुझलहुँ? अब भुलाबै कहियो नहीं ना? कहियो नहीं। आ उ जे एतै खरूस हमरा बीच में खून कऽ देबै हम। हाँ मुखिया जी ठीके कहल। बुझलहुँ कि अब नहि? हमरा सब कुछ देथिन ना? सब कुछ। अरे लाली लिपस्टिक ठोरंगा गोरंगा, बुझलियै? मंगलसूत्र अब हमरा नाम के पेरब, एकरा तोड़ि कऽ फेंक दियौ, बुझली? ठीके कहै छै मुखिया आ जी। ओहि मंगलसूत्र में लिखल रहतै ढोरबा मुखिया जी। मुखिया। रात के आऊंगा मैं, चिकर देखाऊंगा मैं, चोरी से आना चुपके से जाना, अच्छी नहीं दिल लगी। मुखिया जी बजर खसुआ आज तोर यहाँ धिपा के दई बजर खसुआ ने मुखिया के अरे बाप। देख लियो अपन सया के किरदानी। हाँ। ई पंचायत के की सेवा करते, देख लियो मौगी के सेवा कर रहल है। कहू तऽ। देख ले मुखिया के हमरा किरदानी। ई कहला कि जे रोटी बना गो आ तब ये लहर ले तावा लगल नहीं मुंह में के धाइप के जे छै से। गे गे तोरा विचार नहीं होय हौ, फेर अगिला बेर सीट नहीं भेटतौ मुखिया जी सीट वाला। नहीं भेटतौ। देखियौ हम तो एको दिन शरम भेलो जे मौगी के साथ जे छै से तू अखन जे छै से हक ई नहि मौगी करै के छै। ने देखियो बेसर्मी लाभ के। नहीं अछि। हाँ, कहू सया तऽ। है परदेश में हैं? तऽ ई अपने ना फोन कऽ के बोलेते जे सया कहिया हमर घर पर आयत, कहिया सया हमर अबै छी। आ आ ई मुखिया से पूछे ले आबे जे आ सया मुखिया हमर जी नहीं से अबै। I love you हाँ? करै छै। तखनी हार के ला शरम सामने में उठा के सटल तऽ छलै। पी कोई समस्या होतै तऽ समस्या ना भेलै। जे घर के समस्या समस्या के भेलै, छै, समस्या पति कोन चीज पत्नी के तोरा? समस्या पति पत्नी न हल करतै कि तू करबी मुखिया बजर के खसु। करतै? अयौ। मुखिये जी जो पंचायत में करते तो दोसर की करते की हैं? करतै? चल आइ बजर खसुआ सब ठीक, हम जनता जाइ छी। छौ, ओहि जनता के निकल। सामने में हम किछो नहि कहि सकै छियौ। दूर जाउ, अहाँके हानि लाभ नहीं अछि। I love हानि you. गरैन। रे बजर खसुआ। कनिया टेम्पू पकड़ लेब चौक पर। बजर खसनी आबि कऽ जे छै से एकरा मती गाछी ओरिया कऽ जायब। ए हौ, ओरिया कऽ ई जेतै। पंचायत के प्रतिनिधि रहतै, कहू तऽ। ई जनता के साथ खिलवाड़ करतै ई अहाँके पंचायत। हानि लाभ नहीं। प्रतिनिधि की इहे सुन, इहे चलते चुनने छलै एकरा जनता सब। मुखिया मुखिया के लव स्टोरी चलि रहल छलै। एना नहि पहिली हेतै। बार सुनि रहल छै कि मुखिया के लव लव स्टोरी स्टोरी जनता के साथ एने चलि सुन, रहल छै। किया? एने सुन बजर खसुआ। तोरा पास दिल हौ, आँय? हमरा पास नहीं दिल है, जिगर है। तोरा पास शरम होइ छै हैं? तोरा आँय? हमरा पास दिल है, जिगर है, धड़कन है। आँय? धड़कन छौ। एकरा ए, निकालि मुँह कऽ की तरफ फेंक से लग दियै। जाएगा, घर में घुस के तत मारे मारे। आइ जे छै सब प्रतिनिधि यहाँ खराब हो गेलो, सब ओतऽ सब देख रहल छौ, तें तोरा एतऽ नहि किछु करबो। चल आइ रूम प्रतिनिधि में। न जनता। हाँ, जनता। सब प्रतिनिधि जनता सब वएह छथिन।